कहाँ छियै ये बेला चकला पर वाली? या छी हमर राजा जी। कथी पर छै? कहली कि हम जाइ छी कनी बथानी पर बैठे छी, बुझलियै? आ गरमा गरम चाय अपना हाथ से जे है अदरक डालि के नेने होता। कनी हरासमेंट बुझाइए, बुझलियै? माथा कनी काज नहीं कर रहल है ताहि दुआरे। ठीक है, हम बना के बना के टाइम नहीं लगाओ, जल्दी लऽ के आउ। अहाँ के जे कहै छी तऽ 5 घंटा के बाद अबैत रहै छी। ओतऽ रहू ना, बना के पिया दै छी, नहीं जाउ ना। हमरे दरवाजा पर बैठे छी ना, जाउ जल्दी लऽ के आउ ना। भूजा खाय ले मोन लगल ये, जाइ छियै कहबै पुतहुआ के कनि भुजि देतै। कनिया, कनिया हे। की भेलन? कहलियै। कथी? कनि चाउर के भूजा भुजि दे ना। कथी? चाउर के भूजा। गे दैया, गे दैया, 1 महीना भेले नि दाँत उखड़ला, ई चाउर के भूजा खती, चाउर के धोची बुढ़िया खती, भाजा खती। आय ओते मन बढ़ गेल छौ, ओते मन बढ़ छौ। आय ओना तऽ 20,000 रुपया फेकत के तोरा के भूजा छै, चाउर के भूजा छै सोगी के। आय कते एकर मन बढ़ गेल, चाउर के पूरा भूजा ते खाय लागी, चाउर के भूजा तते के निमन बन गेल छै। चाउर के भूजा ई खतै, कोंठ ने घाव खतै, एक मिसिया नहीं सुहाय छै। आय ओ तऽ अपन सिया के मकान देख के तोरा छोड़ दै छौ। हैं दिन तू तोरा कहिया नहीं मार के भगला दे तू घर में आगा की हम बरनी खर्रा से तोरा हम झाड़ के भगला दे। उठ उठ ली भागे से धोची सोगी नहीं तान कमाई ना ngौटी वाला खाए धोती वाला कहै छी कि नहीं। निकल निकल निकल। बड़ नीक से आयल के कहे लागी चार के कनी भूजा हमरा भूज के खिया दा कनी, कुंठ ने हम घाव नहीं कऽ देली तऽ फेन कथी लागी। भऽ गेलै 10-15 दिन एला यार, नए साल में एलियै ने। हँ हँ भेंट करै छी एक दिन, व्यवस्था रहबे करतै कि यार, ओहि सबके लेल हम पाछा थोड़ी हटै छियै। अहाँ जे खेबै से हम खिएबै यार, ठीक छै? हँ। अच्छा दोस्त ठीक छै, हम रखै छी। की भेलो? किया ने अपनो खो, बौआ के खिया, जे मन हेतौ से दोसर महींस के खिया। हम तऽ दुश्मन छियौ, दुश्मन घर में। गे की भेलो तोरा, किया कान रहल छै यार? एहि घर में सबके काने वाला बीमारी भऽ गेल हो। हैं? कानब नहि, ठौना से जे ऊपर मानदान करे छै दुनू श्याम। अरे एते चाउर के भूजा मंगेलियो, मन बौआइ छलै तऽ कहलियो तोरा बहू के भूजि दे, आ ताहि खातिर ओकरा ओकरा मारलक हन हमरा। हमर घरवाली तोरा मारल कब? हाँ, हाँ, कान के पतिया दे हमरा सिया के, कान के पतिया दही। आय केतबो नेप जुआ के पतिया भी ना त हमर सिया हमरे रहती, तोहर नहीं भजत तो के धोची नहीं त। ए, ए भैया, सोगी नहीं। ए भैया। देखे जे फैसी तम धोची एक नंबर के मार खा तेना करै छी से। हैं पतिया दही हमर सिया हमरा रहती, तोहर नहीं भजत केतबो कान बेच के पतिया देबी त ले चाय पीऊ। अरे की भेलै माई के, किया मारली हन अहाँ? पूजा करी, आरती देखा दै छी प्लेट लल। ओना किया बाजै छी, की भेलै सब सब बाजू ना। अरे बाबू, चाउर के भूजा मंगलियो ताहि खातिर, ताहि खातिर एते गंजन केलक। कहियो कुछो कहै छै, खाय पिए के मन होइया, कहै छियै कनिया ई चीज बना दे, ओ चीज बना दे, तहिना ठुनके ठुनके मारैया। अरे किया मारलियै माई के, की भेल छल? आखे लगे हम मारि सकै छियै? अहीं कहियो तऽ 20,000 रुपया लगले दाँत उखड़ैने। आँय आ कहै छी हम चाउर के भूजा खबै, खराबी करती कि नहीं खराबी करती से कहियो अहीं से तऽ। तऽ बात सहिए कहै छियै, चाउर के भूजा खेतै तऽ ओ फेर दाँत टूटि जेतै, फेर जे है से ओकर बाबा तऽ फेर से पैसा लगाबी अहाँ, तऽ अपना सबके पास पैसा है। गे तोरा बात समझ में नहीं अबै है, नहीं समझ है? जब चाउर के भूजा खेबही हैं आ दांत जे टूटि जेतौ तऽ फेर पैसा खर्चा हेतै कि नहीं हेतै? हैं ओना किया तोरा मन बुआइत रहै छौ गे? हैं चहटगर चहटगर चीज पर बूढ़ छी तऽ चिकन जकाँ बैठबे बथानी में, ओतऽ जे जे है से रोटी मिले जे मिले से तोरा देओ कहले कि नहीं देओ? हाँ, हम बूढ़ भेली तऽ दूर गेली, हमरा जे कोनो चीज खाय के मन है तऽ नहीं कहियो, तोरा सबके नहीं कहियो। आ के तऽ जे चीज बाँटल रहतै सएह तोरा खाय के मन करैत रहे हो सएह। अरे बुझलियै, हमर दाँत उखड़बा कऽ आनि देलियै, चाउर के ते फुला के एतनो चाउर के ना कऽ देतै तऽ दुइयो गो चिबा कऽ खा लीती। चाउर भूजा के नाम नहीं ले, नहीं तो भूल देबौ तू हमर मैच है, बुझलियै? झोटा पकड़ के हम भगा देबौ। ओ मारि दे, मारि दे, जान पर पड़ल छै तोरा सबके, मारि दे। ए, हमर घरवाली कहै छै तोरा मारबे नहीं केलकै, तू कहै छै मारलक। नहि नहि मारलक, ओ कहा दिन अंगना मे अखनो अंगना झूठ नहीं बस ठीक गे ओना नाक कैला धुनै छै, नाक कैला धुनै छै। जो, जो, जो तोरा हम देखै लए नहि चाहै छी। सही में कहै छै भाई जे बुढ़िया से नहि गेलै हन की? पागल भऽ गेल छी, जे सनै चीज गेल छी। मना रख कऽ देने छियै नहि खाय के, सेहा चीज पर किया मन जाइ हो? कि